नाटक या नाचके चर्चो केनाइ हमरा सबके परिवारमे वर्जित छै। प्रोफेशनल थिएटर तऽ दिल्ली आबि कऽ बुझलियै जे एकरा कहै छै प्रोफेशनल थिएटर। अच्छा कश्यप कमल जी, अहाँ अभिनेता छी, लेखक छी, निर्देशक छी, अहाँ स्वयंके मानै की छियै तीनू? हम स्वयंके मानै छियै एकटा नीक मैनेजर। तऽ खास कऽ मैथिली रंगमंचके आओर दिल्लीके मैथिली रंगमंचके पूँजी कम आ कुंजी 9 टा वाला बात छै। दिल्लीमे तऽ 10-12 टा टीम काज करैए। अहाँ आर्टिस्टके लिस्ट लिस्ट बनाउ। एकटासँ असन्तुष्ट लोक यात्री बनेला। ओ यात्री एलै दिल्ली। ओ यात्रीमे जहन असन्तुष्टि भेलै, तहन बनै छै मैथिली लोक रंग, यानी जकरा अहाँ सब मैलोरंग जनै छी। तहिना मैलोरंगसँ अछिंजल बनलै। प्योर रंगकर्मी मैथिलीमे अहाँ जब कही तऽ हमरा हिसाबसँ अंगुरी पर गनैवला आदमी छै जिनका रंगकर्मी कहि सकै छी। बाँकीके अहाँ व्यवसायी कहि सकै छी। हम रंगकर्मके हथियार बना लै छियै अपना आपके एस्टेब्लिश करम। हम रंगकर्मके हथियार बना लै छियै या सांस्कृतिक कर्मके हथियार बना लै छियै कोनो पॉलिटिकल या राजनीतिक या सामाजिक पैठ पर एकटा कुर्सी पबैमे या अपन एकटा लेवल पबैमे।